भौजी, भौजी, तोरी बॉय ई देख कुंभकर्ण के। बाप रे बाप, बड़ी लंबा लंबा सांस घींच रहल छी ये। हाँ ये भौजी, ये भौजी। धुर जा, केहन छी अहाँ ये? बाप रे। माय गे my, यहाँ चल, हमरा नहि नीक लगैत रहै, एना किया करै छियै? ये बेलूरी जकाँ अहाँ सुतल छलियै आँय, तऽ ओनामे तऽ देवर सब तऽ ओनाहिते मन, देवर सबके मन तऽ ओनाहिते पिघलतै ने। अहाँ डरा देलियै हमरा अहाँ, बक जाउ अहाँ, यहाँ चल, हमरा नहि नीक लगैत रहै, हटू। ये भौजी। हाँ ये। ये भैया नहीं है तऽ अहाँ बाहर में सुतबै? तऽ की करू, हरदम घरे में घुसल रहू, कखनो बाहर नहि निकलू। अहाँ सब किया छियै? अहाँ कनि कहू तऽ। देखहक तऽ एको बेर हमरा अहाँ कहितहुँ ने। कथी कहितहुँ अहाँके कि मायके साँझ पड़ि गेलै, देखियौ हम सुतले रहि गेलियै, काम धंधा नहि तऽ पड़ले है हमर। ये की यै? ये कतऽ छमकि के जाइ छी? हम अहाँ लग एलहुँ बैठै लए, कहलियै दूगो गप करबै, अहाँ कूदि के ओतऽ जाइ छी, कूदि के एतऽ आबै छी। धुर जाउ लबरा कहीं के नहीं तन, अहाँ तऽ एक नंबर के छी यौ। अये भौजी। की यै? अहाँके तऽ बियाह भऽ गेल हमरा भैया संगे। तऽ अहाँके कहऽ के मतलब की, अहूँके बियाह करवा दू? हाँ। अरे नहि कहू ने तऽ करवा दै छियै। उएह तऽ बात हमहूँ कहि रहल छलहुँ ने। कथी? अरे इएह बात कहै छलहुँ, अहाँके बियाह भऽ गेल हमरा भैया साथे। हाँ। तऽ हमर कहिया जोगाड़ करा देबै अहाँ सब? अहाँके टाइम आयत तऽ भऽ जायत, बुझलियै कि नहि? तऽ धरफड़ाउ नहि अहाँ। अरे भौजी, अहाँके बहिन नहि यऽ कुमार? आँय? की अपन बहिन से करवा दू? हाँ ये। अच्छा। अहाँके बहिन से हम जे बियाह कऽ लेबै तऽ दुनू बहिन एके गाँवमे रहब। आँय? अहाँके हमर बहिन पुछबो करत तऽ हमही कनि हँसि बाजि लै छी, नहि तऽ हमर बहिन तऽ पुछबो नहि करत। बुझहक हमर मुँह खराब? आँय? खराब नहि छी अहाँ, लेकिन ये तैयो छोटकी अहाँ भौजी देखियौ, देखियौ। ये सॉरी सर कहला। जोगार अब न रहबै हम कुमार। अच्छा। नहीं जानी हमरा ई की भऽ गेलैये, अहाँ बहिनसँ हमरा लब भऽ गेलैये। अहाँ बहिनसँ हमरा लब भऽ गेलै। धुर जाउ, बड़ खेलाड़ छी अहाँ यौ, बड़ खेल रहा छी, एक नंबर के खेल रहा छी अहाँ। हमरा बहिन से अहाँके लव भऽ गेल? हाँ आ ये। हमरा तऽ कहबो नहि केली कखन तऽ आइ कहियो। आँय? अरे कोना नहि लव हेतै? एते हमरा लग अबै छी, एते बैठे छी, बतियाइ छी, कखनो कहलियै? अरे जाहि समयमे अहाँके बियाह होइ छल ने, उएह समयमे हम बराती गेल छलियै। आ आ बरातीमे जे गेल छलहुँ तऽ जयमाला कलामे अहाँके बहिन जे आयल छल, बाप रे, फूल हमरा पर ओ फेके, हम ओकरा पर फेकिए, आ तखन ते तालमेल मिल गेल छलै। तखन ते? हाँ। आ जयमाला पे जे कुर्सी रहै, ओहिके पछाड़ी में जाके मुतने रहै, से अहीं रहियै? आ देखा देखा, ई केहन बात बाजल? बाप धुर जाओ। अहीं तो रही, हमरा पता है। खेलाड़ छी अहूँ जे बाप। कथी अहाँ रहब खेलौकरा तऽ हम कथी रहब? अहाँ से कम छी की? आँय? जेहने रहब तेहने रहब हमहूँ। बुझ, हम खेलकरा छियै? तऽ कथी, भला आदमी छियै? भला आदमी अहाँके छियै? हम कुछ ओते केलहुँ मस्ती की? मजाक करै छी? भला अहाँके आदमी कुछ छियै? केलहुँ की? अहाँ आँय? अहाँके कुछ से केलहुँ? देखियौ, बेसी करै छी अहाँ। ये, बाप रे, ई लोल लिपस्टिक ककरा लए लगबै छियै एते ये? केकरा लग लगेबै? जिनका जब लग लगबै भैया छी। हेबे नहि है कन तऽ देखत के अहाँके? वएह तऽ बात है, ओ अपने तऽ छोड़ि के हमरा चलि गेल छथिन बाहर और अकेले हम अपन जवानी गुजर रहल छी एतऽ। अरे बाप रे बाप, आइए हुनका तऽ- जवानी अहाँ कथी लए गुजारै छी? एक बेर के तऽ देवरो आर के मौका दियौ। देवर आर के मौका एहि दू? जवानी पर। अच्छा। हाँ। अहाँ के मौका दू? कथी कह कह- कहियो ने साफ साफ कि हमरो एक बेर मौका दू। अरे बाप, तऽ जब बात सबटा बुझिते छियै तऽ एक बेर देखियौ ने अथी कऽ के। नहीं। हाँ। हम किया दूसे तऽ घरे अहाँके भैया हमरा घर में नहीं रह देत, बुझलियै ये कि ना? भौजी। की? हाँ। ठंडा में कोना रहैत हेबै अहाँ ये? केना रहबै की, ओनाहिते दुनू तरफ तकिया धऽ लेबै आ बीच में रजाई ओढ़ि कऽ सुति रहबै, कथी करबै? अरे बाप रे बाप, ये जे औरत के पिया नहीं रहे है ना अखन गाँव में ठंडा में, हाँ, हट ना आगे से हट। तो ओहि औरत के बुझियौ एकदम ठंडा में तो एकदम ठुठुर जाइ छै ते आदमी एक ठुठुर बात जाइ छै। बताओ, अहाँके हमर चिंता होय है कि अपन कनी बोलू तऽ अरे अहाँके हमरा केना नहि चिंता हेतै अच्छा हाँ। हमर चिंता करै छी अहाँ अहाँके हमरा देख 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 दूर जा दूर जाओ सबटा अहाँके है बुझो सब कुछ अहाँ देखा दै छी लेकिन जे बात है अरे छोट दियोर के दियोर अहाँ नहि बुझै छियै जे बात है तऽ कथी बुझै छियै आँय कथी बुझै छियै अहाँके हम की बुझैत है से ये बुझैत है कि और किछु के माय के ए। लाज नहीं लगे हा दूर आँय? जाओ। भौजी सब केना बात करता है तऽ केना बात कयल जाय कना अहाँ सिखा दिअ ने कनी हम क्या सिखाओ अहाँके अहाँके नहीं हा बुद्धि है आँय? ओते मस्ती मजाक कैल होय हा ओते रवस रवस के बात कैल होय हा ओते कैल होय हा आँय? ऐसे बात हम सिखाओ कि केना की ये केल बेसी बाजू नहि नहि तऽ अखन ते हम धऽ के रगड़ि देब देखिए है बुझलियै कि नहि देखिए है ए ए ए ए ए ए ए कनिया ये ए ई की देख रहल छी अहाँके ई की देख रहल ए अरे ए ए के रे ए सुन ए सुन तू जे की अंगना कका? सुना सना रहै है तू किया ढुकतै घर में ढुकै छी का नाम रे हैं आ, खुरपी लए आयल छलियै भौजी से खुरपी लए खुरपी ला छली हाँ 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 मारबो केहन डंटा ना हैं केहर पर तोड़ देबो हम हैं की कहै छै बाबूजी की किया कहै छी? किया कुछ दोसर का घरे रे भौजी नहीं मिलल तो कोई बात नहीं हम जाइ छी यही देख सुन के कहल कहूँ ना ढुकेला के कहल कहूँ ए, ई कहाँ तऽ तू बुझै छी कि हमर बेटा जे परदेश में रहै है आ घर अंगना सुने साए रहै तऽ के तू ढुकेले हमरे के ढुकेली ए, काका खुरपी लए आयल छलियै हम जाइ छी जाइ छी शर्मा ढुके अरे बा अब हम की करू ए ई कोन छेचा बिछा आके ये हम कथी केलियै हन बाबूजी ई लता पर की कहै छलै छोरा संगे कुछो नहीं हमरा बर्तन धोए के है कनी हम आबै छी फेंक दे, फेंक फेंक बात के आर में कोशिश नहीं करू की तो छै दुनू के की तो छै कहाँ कुछो देव आइए। कनी हंसी मजाक कर लेलकै हन ये हमर बेटा परदेश में रहै है आ एना जे यहाँ जाय कहै छै लड़का बच्चा के संग है से शोभा दै है हम कहाँ किछो करै छियै ओ देवर लगतै तऽ हम ओकरा जरे कनी हंसी मजाक ये कर लेबै, देवर की भऽ लगतै ये नहीं कहाँ हाँ ही में हूँ भा जाय है हंसी मस्करी भा जाय का गेलै? एहन कुछो नहीं होतै हम अबै छी बर्तन धो कऽ फेंक फेंक बात के जवाब किया नहीं छिया बाप रे किया बात के जवाब दै छिया पीछे पड़ि गेलै देखू हे हम छी काम काज वाला लोग आ हमेशा घर से बाहरे रहै छी जहाँ तहाँ घूमल फिरै छी का तऽ बाबूजी हम कहाँ कुछ गलत करै छियै तऽ हम किया कहीं एहन घर से जान बाहर- आदमी एलै अंगना में किया एलै ओ कहियो कहियो अंगना में आबि जाइ छै तऽ कनी हमरो मन लागल रहै छै हे देखू छाड़ा मारा के अंगना में पर कैल नहीं करू दिन समय खराब है का बात कुछो से कुछो भऽ जाइ है का आय हम समाज में मुंह देखाबै के लायक रहा किया अपना बेटा के जवाब देबै की जवाब देबै अपना बेटा के तऽ हम कहाँ कुछ ओहन गलती करै छी जे कि हिनका जवाब देला पड़तै उदाम ना हित नहीं चल करू जैना घर के गार्जियन कराय ओहि बात के अमल करू समझा बुझा के हम जाइ छी का अब बाते नहीं बुझे हम बर्तन धोकाबै छी छिटकल नहीं घुरियौ छिटकल सबटा बात हम अपना बेटा कहबै शिकायत बुझियौ तऽ हैं केना आइ काल्हि के जे जनाना सब है का हम्म? आ छौरो सब गांव घर के तेहन बदमाश सब है कि जो देखे कि अंगना सुनना है कि सुरते ही घुस गेल आ रंग रवस चालू कऽ देलक रम रग देखलियै सब्सक्राइबर बाबू आँय आइ काल्हि के जे है महिला सब केहन छिछा बिछा है का जँ अपने सब नहि रहबै गाइडेंस करैत तऽ अहिना जे है बेटराक भऽ जाइ छै महिला सब हूँ? हमर बेटा बुझो परदेशमे बेचारा खटि रहलै हन कमा रहलै हन दूगो पैसाके हमर जे परिवार केना रहत आ परिवार जे घरमे रहि कऽ एहन काज करतै तऽ घर चलतै अहिनामे हँसीमे दिल लगी भऽ जाइ आ गड़बड़ा जाइ कोनो कोनो बात लऽ कऽ ताहि दुआरे जे हमर पुतहु एहन गलती केलखुन हन से काज कखनो अपना सब नहि करब।